खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। बाप रे बाप, गरम से तो चलि एली। हाँ। बैठू, एगो बात बतिया के हुए अहाँ से। बड़ी देर से अहाँके पैरा तक छी, बैठू। बाप रे, कोन बात है? बड गरम छै की ऑफिस में तऽ। कहलिए की, कहू। की बात छै? आइ बड़ी खुशी मन से कहि रहल छी, कहू ने। परसू हाँ। वर सावित्री के पूजा है, मतलब बरसाइत। अच्छा, बरसाइत। हाँ। हाँ। अपना टोला में सब कोई करे है, सबके कन्या सब करे है, तब हमहूँ करबै हम की। बरसाइत। घर वाला के लंबा आयु के लेल करे है ई व्रत। लंबा? हाँ। अहाँके छोट बुझाइए? ओना नहि बाजू ने, आब कतऽ कतऽ अहाँ जाइ अरे छी। भगवान है, उम्र लंबा होबे करतै, कोनो बात नहि छै। भगवान पर विश्वास राखू ने। आब से तऽ है, लेकिन कर्तव्य तऽ करऽ पड़ै है ने, हम करबै। से बात नहि छै। देखियौ, बात ई है, अहाँ मंगलवारी करै छियै प्रत्येक मंगलके, आँय? आब ओहिमे इहो जे करबै तऽ कनिका अपन देहो दशा लोक देखै ने, कतेक लटल छै से देखू तऽ। मोटकी पसंद है? हे, लोग स्लिम होला की की नहीं करी, अहाँ के एते सुंदर स्लिम घरवाली स्लिम मिलल है। स्लिम के बात नहि छै, रोगी जकाँ लगै छै। नाक अहाँके केना चोकटि के भऽ गेल, चूड़ी जकाँ बुझाइ छै, कखन तक पेटमे भोंकि देत। सब दिन से नाक हमर पातर है। सब दिन से नहि चलत, जहिया से लटलियै तहिया से एना भऽ गेल। उ सब छोड़ दियौ, लेकिन ई व्रत हम करबै। आब जब अहाँके मन है करऽ के तऽ करू, ओहिमे कोन वाली बात है? मंगलवारी करबे करै छी, इहो कहिए लिअ। ई मंगलवारी जकाँ न है, एहिमे बहुते खर्च लगै है। आँय? आब देखियौ, हमरा नाक में, कान में, गर में तऽ हेबे करे, अहाँ बना देने छी। हाँ। एगो चीज के कमी है, बहुते भारी इम्पोर्टेंट चीज है। कथी इम्पोर्टेंट चीज है? नथिया टीका चाहिए। ई नथिया टीका वाला पबनी है? सब पहिर कऽ जाइ है पूरे दुल्हन बन के। अहाँ हमरा देखबी ने तऽ अहाँके बुझाइ जाइ बियाह करऽ जाइ छी। बियाह में नहीं रही, सेम ओहने बनबै। हाँ, दुर्दशा तहिए से शुरू भेल है। कथी कहै छी यौ? कथी कहते? सुनू ने, बेसी न, एक भरि में भऽ जेतै नथिया टीका। एक भरि के ढौआ जानै छी कते होइ छै? सोझे मुँह से निकालि देली एक भरि। एना करू ने, ई नथिया टीका पौर साल बना देब। नहीं, व्रत हम की करबी? हमरा में की चाही? नहीं आन तऽ हम अहाँ से बात नहीं करब आ नहीं हम खायब, हम जाइ छी सुतऽ। कोन नथिया टीका वाला व्रत करै छी? सब लोग टोला मोहल्ला में पेन्ही, सब पौरका के फोटो हमरा देखा देलक, आ हम जायब ओहने। एना करै छी, गजब आइडिया। आइडिया कथी से कहू? हाँ। ओ आइ काल्हि तऽ रोलो गोल के अबै छै ने पूरे सब किछु। फकटिया आइडिया। अरे, लोग के देखाबऽ के है ने। नहि। लोग थोड़ी जानते छै ई रोल गोल के, अनमन सोना के लगते। अहाँ हमरा कीन देब कि नहि से कहू, आ पॉइंट पाउ। नहीं, हम अहाँ से बेसी बकवास करब। कहाँ से लबे? जैसे बैंक के सुद इंटरेस्ट तीरे तीरे दिमाग खराब है। एगो नौकरी छै जैसे 20,000 के, ओहिमे कतेक हम फुराउ? हमहूँ तऽ कनिया एके गो छी ने। अहाँ हमरा लेल करू, हम अहाँ लेल करब। व्रत हम अहाँ लेल करै छी, अहाँ हमर सब शौक पूरा करू। अहाँके फर्ज बनिए ने, बियाह केने छी तऽ। फेर हमरा पीठ लहरायब तऽ हम फेर नहि नीक से बाजब। कते टेंशन है, अहाँ बुझि किया नहि रहल छी? हम सब बुझि रहल छी। एते जँ टेंशन अहाँ झेल रहै छी तऽ एगो आरो टेंशन झेल लू, की भऽ गेलै? महादेव, कोन कोन लीला तो रचने छ नथिया टीका वाला। सब अहाँ सब दिन कनैत रहै छी, नहि कानू ने। हमरा आर बहुत टेंशन छै ने, खर्चा छै, बहुत खर्चा छै। सब चीज भऽ रहल है पूरा ने, भगवान सब चीज पूरा कर रहल है ने, इहो भऽ जेतै। अहाँ खाली मन बना लियौ ने जे हाँ, कीन देब। परसू पबनी है, हम बहुत एक्साइटेड छी तैयारी करऽ के लेल। अहाँ कहू ने, हम तैयारी में जुटि जाइ छी आइए सब। अब जाओ न तऽ हमरा चैन के रोटी अहाँ तोरी खाइ देबो ना। ए हम अहाँ ला नाश्ता बना के लबै छी एकदम चैन के रोटी, अहाँ बैठू लगे आओ। अच्छा वो चैन के रोटी है? हाँ। साइकिल के चैन की मोटरसाइकिल के? ई, बता भी कहीं के। लाओ। दिमाग खराब हमर। लाओ कि नहीं? लाओ ना, लाओ ना, लाओ ना। नीमन से कहियो न, लाओ ना, लाओ ना, लाओ ना, कहियो न, कहियो ना, लाओ। लाओ ना। ठीक है, लबै छी, अहाँ जल्दी से हाथ धो। ठीक है। कोन रंग के पबनी हो बाप? बड़ सावित्री। सावित्री के तो जय जय है, जे होइ छै से बड़ के होइ छै। एहि पौर साल बहिन के बियाह के लिए ओते कर्जा है, वही ना सोनरवा के ढोबा बाकी है। चल देखे छी, ठीके है। हाथ गोर धोइ छी। कखन गेली सामान लाबो, अखन धरि ल नहि अलै। ओही ला पिता जाइत रहै छी तऽ कहती जे बड़ पिताई, मन हमरा जरा के धऽ दै हबे, लेट होइ छी। सटनवा वाला है सटि गेल होती, जतऽ जाइ छै ततही बैठ जाइ छै, एक रत्ती एकरा चिंता फिकिर न है। कीनऽ के इच्छा रहै तब न, हम तऽ कर चाक कऽ के पठबै छियै तऽ केना चलि अती तुरते। एते बुढ़बा बुढ़िया हमर बात नहि बुझी है, बुढ़िया घटो फूलल रहै छै। कतेक समय लगा देलियै अहाँ सामान लाबऽ में? की में टाइम नहीं लगी है? एते टाइम एके बेरी लगते, अखन से अहाँके पैरा तकै छी। रे एतेक महगा है जे मोल मोलै करैत करैत दिमाग खराब होइया। कहिया अहाँ ऊपर उठब? सोच से सब दिन नीचे रहब। तोहर मन होइ छौ कहिया ऊपर उठि जाए? ओ नहि हम कहै छी, ओते मोल मोलै करे के कोन जरूरी, मौगी जकाँ ओइया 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 कथी महगाई से बुझाय जेना उठि गेली ऊपर। के रे कै रुपये दर्जन से बुझल है? हम नहि सुनबै। 80 रुपये। की भऽ गेलै? ई नाइबा के चंगेरा, ई चंगेरा के में कथी है? नहीं हाथ नहीं गोर। कते में देलके 300 रुपया में। मन करिए फोड़ि देती। हम दिमाग हमर खराब भऽ गेल। पीठ हमरा नहि ओ लड़ा बाजार में। ओहि के बहुत इम्पोर्टेंट है, से केला नहि अहाँ बुझै छियै। ई सब कते कीमती है, के लेल अहाँ कहै छी कथी है? अहाँ ओहने बजैत रहू, अहाँके बात नहि सुनू। कथी है? हटाउ ओने। लताम लोभ है बाबाजी, गहना साड़ी या फलना चिन्ना खरीदाबऽ के मन तऽ जैसे पबनी करे हेबा। माथा खराब कऽ के धऽ देलक सब ढोबा जैसे। देखै छी लऽ के चलि गेली, खावला पुछलकै अपने कहे गेलै से गेले रहि गेलै, एको रति एकरा हमर फिकर न है। हम सोची छली सबसे पहिले हम जाके ओहि पूजा करबै, आ आइ हमही पछुआ गेलियै। एगो सामान लाबऽ ला पठबू तऽ 10 घंटा लगा के औतू। सटनवा वाला के सटनवा धोली जतऽ जाइही ततऽ। बाप रे आन दिन एते पारा 3 बेर खाइ छलियै, तऽ भूख से परान जाइए। जल्दी जल्दी पूजा भऽ जैती तऽ किछु सोचबो करती। आ सटनवा वाला के आइ आबऽ दै छी हम, परेशान हमरा कयने रही हबे। कथी लायक मुन्ना छियै? आँखि कथी लागी मुनबै? गेलियै ई तोरा पत्ता, ई बर के ई दूध आँखि में पड़ि गेल। ये बुढ़ाना छी कि कथी छी अहाँ? एतना अहाँके बुद्धि अकिल नहि हबे, एगो दूध तोरा गेलियै तऽ आँखि में पड़ा लेलियै। दूध तोरा नहि गेलियै, पत्ता तोरा गेलियै। ओए पत्ता तोरा गेलियै, आँखि में दूध पड़ा के। कथी नहि सिखैले बाबू माय अहाँके? बाबू माय सिखे उहे पत्ता तोरा के सिखते। देखो हमरा मन नहीं जरा वहाँ, एक तो वह हम साल छी, हमरा पीत लहरी हवे सवेरे से हरान हरान भेल छी, हमरा पीत नहीं लहरा वहाँ, बुझली कि ना? पबनी करै छी यही लागी बरसाइत तरसाइत। अहीं ला तऽ करै छी। 3 दिन से हरान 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 भऽ के कखनो साड़ी किनदा, कखनो गहना किनदा, कखनो गई किनदा, कखनो ऊ किनदा। हमी किने लिया बुझाइयो अनहर भऽ गेली। कि सब किने ले होतै जे विधि व्यवहार है, बात कैसे नहीं करतै, ओहू लागे अहाँके फटैत रहैया। अरे साल में एगो पबनी होइ छै, एक बेर किने है ना, ई महीने महीने महादेव बाबा भेटतै ने तऽ पूछबै। एक सब सिखबै छ जानी जात सबके। तऽ हमरा पबनी करऽ के लागी अहाँ ओना केला करै छी से कहू तऽ? सबके घरवाली करै कि हमही करै छी जे अहाँ परेशान रहै छी? ई अहाँके कोरती सुझाइया जे ई भूखल प्यासल भरि दिन हमरा लागी पबनी करैया? हाँ हमरे लागी करे नहीं, लोग के लागी करै छियै, लोग के पूजबै। बुझलियै? हमरे लागी करी। एगो घरवाली घरवाला के लंबा आयु के लेल पबनी करी, कोनो घरवाला बुझी ई बात? ओ तऽ अपने रहै छै, खर्च लगिए खाली ओतने धुन में रहै छै। खर्च लगे रे, एतेक परेशानी होती तऽ लंबा आयु कथी होते? उतारो चौकट के एतबे टा के भऽ जेतै, दुइये बरिस में कतऽ जेतै कतऽ नहि। कैला अहाँ ओहन बात सब बजै छी? नहि बाजू ने, हमरा परेशान नहि करू, जाउ नी। देख जी बिगाड़ि गेली, चैन से हमरा ई तैयारियो नहि होय दिए। सब लोक भऽ गेली, सब लोक पूजा करो चलि गेली, भगले गेल, भगले ऐसे तंग करै छी हमरा, जाउ नी। भगले कि नहि भगले ऐसे? हम अहाँके कहि दै छी, अहाँ भाई भाई हमरा नहि बाजू, परेशान नहि करू। देखियौ तऽ हमर मुँह सुइ गेल हबे, आँय भूखले प्यासले छी हम, एको रत्ती अहाँके माया दरग है हमरा पर? मुँह सुखैया तऽ चिकनी माटी सोन के आनि दू, मुँह पर थोपि लेब। ओना नहि करू, हमरा छोड़ि देबै हम अखने पबनी, हम हमरा बेसी तंग आ परेशान करती तऽ हम सब चीज छोड़ि छाड़ि देबै। हम जाइ छी, नहि करब। छोड़ि कानून दै छी? जाइ छी, भाते खा लिअ हम। हाँ। रहू अहाँ। भात खा लै छी, दिमाग हमर एते खराब एते नहि बजे ने देखै छी, जल्दी जल्दी गरो गाना नहीं हमरा पेनल होइए, तंग भऽ गेल छी हम। भात कानू खा ताहि लै पर छी। से हमरा ई बजा बजा के जाइ छी, खा लिअ भात, नहि हम पेनबे ओढ़बे, भागू नि भाग, नहि जा। नहि हम करब। रुकू ना। कैला रुकू? ओना भात खा लेबै तऽ हमर उमर कम भऽ जायत, मरिए जायब हम। बजा बजा के तंग कैले छी तऽ नहि छोड़ि देबै, रहू अहाँ अकेले। हे नहि हम महादेव। करबै पबनी तबनी, हट जाय दे हमरा। हे महादेव, ई कोन पबनी होइ छै, माथा भुका के धऽ देलक। न सुखी से रह दै छी न चैन रह दै छी, अहाँके एको रत्ती हमर फिकर नहि। हमरा तऽ ओहि लागी टेंशन होइत रहैए कि जेकरा लग ओते बिहाल रहै छै ओकरा हमर चिन्ते नहि है। कोन बिहाल रहै छी? हठ बर्दम तऽ डटिते रहै छी। 3 दिन से अहीँके पाछू लागल छी ने, जे जे कहै छी से से सब आनि देलियै, ओते फल फूल, ओते कथी कथी मर मिठाई। अहाँ हमरा कहू, ई पबनी अहीं ला हम कैलियै कि लोक ला कैलियै? रे जे एहिमे चढ़ै बढ़ै पूजा होइ से सामान नहि लबै तऽ केना भगवान खुश होतै? हाँ, भगवान खुश छा ने दुख दऽ के। हमरा आब जाइके, अहाँ शान्त रहू, हमरा हल्ला नहि करू, हमरा नहि ठीक लगिए। देखै छी हमरा पुते ई नहि लगलै, हम जाइ छी पड़ोसी से लगबाब। अहाँके अबियो लगाब? कतऽ लगतै? ई नाक में के देखै छी नहि होई लगाय। देखिए। नाक नहीं तोड़ब। नाक कथी? नाक है कि संठाई संठी कोन जे टूटि चीज? जाइ छै। नाक तऽ फेचरल है। हाँ लागि गेल, चलू। नाक फचरले हबे हमरा सन्ना हबे। एँ, हाथी जकाँ नाक एकर नमरल। नहीं कते छोट ही देखै छी, अहाँ जकाँ चारि धुर में चतरल है। अलता लगबाबे, लगाबे। हाँ हम अलता लगा दै छी। लगाओ ना, लगाओ, नहीं हाथ में नहीं लगाइल हो रही है, लू ई लगाओ। कोन ढंग के व्रत है? अस्थिर से लगाओ दे आ ले पै है, आइ आइ ले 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 पै छी, कपड़ो ले, जियान कऽ देलकै। ले लावे ले पै छी तऽ कपड़ा नहीं जियान हो, जाओ नी हटू। आब कोन काम है? जे काम कहले से अहाँ कहिए नहीं देली, तऽ आब कोन काम? कथी कहै छी कहू ना। अलता नहीं लगायल भेल अहाँके तऽ? अरे हमरा उ अलता तलता हमरा नहि लगोबी, दोसर काम कहू। दोसर काम डलिया में देखियौ तऽ सब चीज धैल है, चलू तऽ लऽ के मंदिर पर। मंदिर पर हम नहीं जाब, उ दोसर जनी जाए कथी कहते? घरवाली के एते आगा पाछा करे। घर वाला ला हम पूजा करै सैत छी। दै छी सब कतू। हाँ तऽ सैत दू, जाउ। आब भेलै ने बात? आँय तब अहाँ झूठे करै छी झगड़ा करैत हमरा से।